नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। मधेशक विभिन्न जिला में धूमधाम के संग चैती छठ मनाओल जा रहा, सौझका अर्घ देल गेल। चिकित्सक सभक आंदोलन जारी, ओपीडी सेवा निरंतर ठप। नेपाल चिकित्सक संघ से 72 घंटा के अल्टीमेटम। राजवा के बैसाख में करवा कहल गेल महाधिवेशन के मिति घुसकल, दोसर मिति तय कर बैसाख 8 गते बैठक। बालवाटार स्थित प्रधानमंत्री निवास के जमीन खरीद बिक्री नहीं भेल, सरकार के स्पष्टीकरण। आधमसा के मुखियापट्टी के सीमावर्ती क्षेत्र के पुल निर्माणक अवरोध हटल, निर्माण शुरू। अब समाचार विस्तार में। गुल्मी के मुसीकोट नगरपालिका वडा नंबर 1 च्यानडाँडा में जीप दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु होयवला सबक संख्या 3 पहुंचल अछि। इलाजक लेल पाल्पा लऽ जेबाक क्रम में और एक गोटे के मृत्यु भेल अछि। पछिला बेर मृत्यु भेल में मालिका गाउँपालिका वडा नंबर 2 के 26 वर्षक कौशिला थापा रहल अछि। एहिसँ पहिने घुरकोट गाउँपालिका वस्तु निवासी 72 वर्षक रुद्रमणि शर्मा भण्डारी आ 8 वर्षक ओस्कर विक के मृत्यु भेल छल। शर्मा नेपाली कांग्रेस के पूर्व सांसद सेहो रहल छलथि। गुल्मी के दर्लिंग से बुटवल जा रहल लू 1 ज 1957 नंबर के जीप बृहस्पति दिन करीब 100 मीटर नीचा खसल छल। घायल सबके जिला अस्पताल गुल्मी आ बामी टकसार में भेजल गेल अछि। महोत्तरी के बर्दिवास नगरपालिका वडा नंबर 9 पशुपति नगर में जंगली सुगर के आक्रमण से 9 गोटे घायल भेल अछि। घायल में से 4 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। गंभीर घायल होयवला सब में बर्दिवास नगरपालिका 9 पशुपति नगर के 30 वर्षक घुर्नी देवी महतो, कालावती देवी महतो, 19 वर्षक सुभाष आले आ श्रवण महतो रहल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जनौलक अछि। गंभीर घायल घुर्नी देवी महतो के इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल भेजल गेलो पर ओतऽ इलाज संभव नहि भेला से धरान रेफर कयल गेल अछि। सामान्य घायल सभक बर्दिवास स्थित स्थानीय स्वास्थ्य संस्था में इलाज भऽ रहल अछि। पशुपति नगर में खेती बाड़ी में नुकसान पहुंचा रहल जंगली सुअर के भगेबाक क्रम में आक्रमण कयने स्थानीय अमृत कुमार महतो जानकारी देलनि अछि। किछु व्यक्ति के जंगली सुअर घर में आक्रमण कयने इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जानकारी देलक अछि। जंगली सुअर के कारण हरेक साल एहि क्षेत्र के किसान के बैल में बहुत नुकसानी होइत आयल अछि। जंगल में आयल आगि आ खाना के खोजी में जंगली जनावर सुगर, नीलगाय आ हरिण सब बस्ती में घुस लागल अछि। मधेश के विभिन्न जिला में धूमधाम के संग चैती छठ मनाओल जा रहल अछि। विधिवत रूप में मंगल दिन से शुरू भेल चैती छठ पाबनि के तेसर दिन बृहस्पति के सौझका अर्घ देल गेल अछि। एहि दिन डूबैत सूरज के अर्घ देल गेल अछि। शुक्र दिन भिनसर पुनः उगैत सूरज के अर्घ देला पश्चात पाबनि सम्पन्न हैत। एहि क्रम में जनकपुर धाम के गंगा सागर और गज्जा पोखरि, धनुष सागर सहित के विभिन्न जलाशय में भक्तजन के भीड़ लागल अछि। 4 दिन धरि मनाओल जाय वाला ई पाबनि के पहिल दिन के नहा खा कहल जाइ छै, दोसर दिन के खरना कहल जाइ छै। ओहि दिन व्रतालु सब निराहार उपवास बैस कऽ साँझ में षष्ठी देवी के प्रसाद चढ़ा कऽ इहे प्रसाद ग्रहण करैत अछि। एकर बाद उपवास में बैसैत अछि। प्रसाद में खीर, केरा, दूध एवं विभिन्न किसिम के फल फूल चढ़ाओल जाइत अछि। शुद्ध मन से व्रत कयला पर मनोकांक्षा पूरा हेबाक जनविश्वास रहल अछि। शुरुआत में चैती छठ व्यक्ति नगण्य मात्रा में मनबैत छल, मुदा पछिला किछु वर्ष में चैती छठ करयवला सबक संख्या सेहो बढ़ैत गेल अछि। तहिना जनकपुर धाम में चैती दशैं के सेहो तैयारी भऽ रहल अछि। जनकपुर धाम के विभिन्न क्लब सब चैती दशैं के आयोजना कयने अछि। ई दशैं चैत शुक्ल अष्टमी आ नवमी के विशेष रूप में मनाओल जाइत अछि। अष्टमी के चैती दशैं आ नवमी के रामनवमी पाबनि के रूप में मनाओल जाइ छै। एहि वर्ष चैत 30 गते अष्टमी आ बैसाख 1 गते नववर्ष के दिन रामनवमी पाबनि पड़ल अछि। वैदिक सनातन धर्मावलंबी घर घर में शक्ति के उपासना स्वरूप देवी के पूजा केनाइ के संगे देवी भागवत, दुर्गा सप्तशती, चंडी देवी स्तोत्र लगायत देवी के महिमा ग्रंथ पाठ कयल जाइत अछि। आश्विन शुक्ल पक्ष में पड़यवला दशैं जकाँ भव्य रूप में नहि मनाओल गेल पर चैती दशैं मनाबयवला के संख्या सेहो दिन प्रतिदिन बढ़ैत गेल अछि। दशैं के अवसर में जनकपुर धाम के राजदेवी मंदिर सहित विभिन्न शक्तिपीठ में भक्तजन के भीड़ बढ़ लागल अछि। तहिना रामानंद चौक में नरसिंह यूथ क्लब सेहो चैती दशैं के आयोजना कयने अछि। जनकपुर अंचल अस्पताल में कार्यरत चिकित्सक सबके आंदोलन के कारण बृहस्पति दिन सेहो ओपीडी सेवा ठप रहल अछि। सरकार चिकित्सक सबके समायोजन संबंध में सरकारी चिकित्सक संघ केने प्रतिबद्धता विपरीत समायोजन सूची अन्य कहैत ओ सब अनिश्चित कालक लेल ओपीडी सेवा बंद केने अछि। डॉक्टर सबके आंदोलन के कारण ओपीडी सेवा ठप होइत आयल अछि। डॉक्टर सबके आंदोलन के अंचल अस्पताल में अयबाक बीमार सब महग कम तीर कऽ निजी क्लिनिक में इलाज करऽ बाध्य भेल अछि। सरकार समायोजन करे चिकित्सक के प्रदेश आ स्थानीय तह में दरबंदी राखि देने वृत्ति विकास के गेट बंद केने चिकित्सक सबके आरोप रहल अछि। ओ सब अपने सब प्रदेश आ स्थानीय तह मार्फत के स्वास्थ्य संस्था जाय तैयार भेलो पर दरबंदी संग में राह मांग करैत आयल अछि। चिकित्सक सब ओपीडी सेवा बहिष्कार के बाद वीर अस्पताल के बीमार सबहक नियमित चेकअप कर मिलबाक अधिकार सेहो छीनल गेल अछि। बृहस्पति दिन अस्पताल परिसर में पहुंचल विभिन्न रोग से ग्रसित वृद्ध वृद्धा सब सेहो अपन रोगक नियमित चेक जांच कराबऽ नहि पौने अछि। बुध दिन से वीर अस्पताल परिसर में पाल भीतर संचालन कयल गेल अस्थायी प्रकृति के चेक जांच कर सेहो नहि पौला बाद वृद्ध वृद्धा सब समस्या में पड़ल अछि। ओ सब वृद्ध वृद्धा सबहक सेहो चेक जांच करेबाक अवस्था नहि भेल कहैत चिकित्सक सब प्रति आक्रोश व्यक्त केने छल। अब अहिले खोल्या छ कि भनेर फेरि आज आएको, अनि फेरि आज पनि अब त्यो बाहिर जचन रहेछ, भित्र सित्र यताउति केही भएको रहेनछ। अनि अब खोलेपछि लिएर आउनु बिरामीलाई, अहिले अब बन्द छ भनेर भन्नुभयो डाक्टर साहबले। अनि त्यही छलफल गरेर बसिरह हामी। कति बिरामीहरू कति उ भएर बसिरहेछ, गर्न त नहुने हो, के गरे के गरे बुझ्न सकेन। तहिना थायराइड के चेक जांच कराबऽ आयल सब सेहो पाल में चेक जांच के लेल घंटों रुकऽ पड़ल उपराग कयलक अछि। अस्पताल के चिकित्सक सब चेक जांच अवरोध केला बाद बीमार सब समस्या में पड़ल अछि। थायराइड चेक गर्नलाई हो उता लाइनमा बसेको भए कति सजिलो हुन्थ्यो, यहाँ बाहिर अति धेरै गाह्रो भएको छ। उताबाट टिकट लिएर फेरि उता भित्र चेक गर्न गइहालिन्थ्यो हैन, सजिलो चाहियो नि त, पैसा भन्दा पनि सजिलो। एम्हर कर्मचारी समायोजन में असंतुष्टि जनबैत ओपीडी सेवा बहिष्कार केने चिकित्सक सब अस्थायी पालक व्यवस्था कऽ कऽ सेहो अत्यावश्यकीय सेवा बीमार सबके देबाक काज भऽ रहल दावी केने छल। अस्पताल के आवासीय चिकित्सक सोनी श्रेष्ठ अपना सबके कर्मचारी समायोजन के नाम में सरकार दुख देला से ओहि के विरोध में अस्पताल के ओपीडी सेवा अवरुद्ध कऽ कऽ आंदोलन करऽ पड़ल बतौलनि। बिरामीले पाउनुपर्ने हो त्यो हामीले कुनै पनि बाधा अवरोध गरेका छैनौँ। आवश्यक अत्यावश्यक चिकित्सक सेवा पाउने सम्पूर्ण बिरामीहरूलाई हामीले पूर्ण रूपमा उहाँहरूलाई सेवा गरेका छौँ र ओपिडीमा आएका बिरामीहरूलाई पनि हामीले ओपिडी बाहिर रहेर सकेसम्म आफ्नो जुन क्षमताले भ्याएसम्म सबैलाई चाहिँ अत्यावश्यक सेवा चाहिँ दिएर पठाइसकेका छौँ हामीले। सरकारी चिकित्सक सबक आंदोलन के कारण देशक दूर दराज इलाजक लेल वीर अस्पताल आयल बीमार सबके एक सप्ताह एम्हर से और दुख भोग पड़ि रहल अछि। एम्हर नेपाल चिकित्सक संघ सरकारी चिकित्सक सबक मांग संबोधन कर सरकार के 72 घंटा के अल्टीमेटम देलक अछि। नेपाल चिकित्सक संघ के अध्यक्ष मुक्ति राम श्रेष्ठ 72 घंटा भीतर सेहो सरकारी चिकित्सक सबक मांग संबोधन नहि केला पर सरकार विरुद्ध आंदोलन कर बाध्य हेबाक चेतावनी सेहो देलनि अछि। बृहस्पति दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ ओ सरकार विरुद्धक आंदोलन के और एकताबद्ध भऽ कऽ आगा बढ़ावा सेहो देशभरिक सब चिकित्सक सबके आह्वान केलनि। संघ जबरदस्ती समायोजन कऽ कऽ सरकार चिकित्सक सबके पीड़ा देबाक प्रहरी लाग दुर्व्यय करबाक काज कऽ रहल कहैत आपत्ति सेहो जनौलक अछि। चिकित्सक सेहो समायोजन केला बाद एहिके विरोध में सरकारी चिकित्सक सब 5 दिन से आकस्मिक बाहे के सरकारी अस्पताल के सब सेवा बंद कऽ कऽ आंदोलन कऽ रहल अछि। नेपाल चिकित्सक संघ सरकारी चिकित्सक सबके मांग संबोधन कर सरकार के 72 घंटा के अल्टीमेटम देलक अछि। नेपाल चिकित्सक संघ के अध्यक्ष मुक्ति राम श्रेष्ठ 72 घंटा भीतर सेहो सरकारी चिकित्सक सबके मांग संबोधन नहि केला पर सरकार विरुद्ध आंदोलन कर बाध्य हेबाक चेतावनी सेहो देलनि अछि। बृहस्पति दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ ओ सरकार विरुद्धक आंदोलन के और एकताबद्ध भऽ कऽ आगा बढ़ावा सेहो देशभरिक सब चिकित्सक सबके आह्वान केलनि अछि। जो गोदानकै सदस्य टिचर पनि तिनी हुन् हामीलाई तपाईहरुले मलाई सबैजना विदेश जान सक्दैन, विदेश गएर पनि कैयौं पटक हामी ठगिएर आएको उदाहरण। कतिपय कुराहरु मेसेज जस्तो राज्यको बोल्दाखेरि मन्त्रीहरूले के भन्छन् भने डाक्टरहरू दुर्गममा जान नचाहेर यस्तो किसिमको बखेडा जिज्ञासा भन्नुहुन्छ। उहाँको एक सबैको तपाईँले सुन्नुहोस्, एउटै किसिमको भर्सन के छ भने डाक्टरहरू दुर्गममा जान नचाहेर भन्छ। अघि नै भनिसक्नु मैले चाहिन नेपालभरि कुन चाहिँ पिएससीमा अथवा कुन दुर्गममा डाक्टर नभएको ठाउँ छ अहिले, अब चाहिँ हुँदैन। त्यो कुरा उहाँहरूले बुझे हुन्छ। यसरी लाद्दै गएपछि अब चाहिँ हुँदैन। अब किनभने अहिले नै धेरै जसो ठाउँको साथीहरू काठमाडौँ आइसक्नु भएको छ। मलाई लाग्छ अब उहाँहरू यदि राज्यले यसलाई करेक्सन गरेन भने उहाँहरू फर्केर जानुहुन्न। म त्यो मैले नै घोषणा गर्छु उहाँहरूको पीडाको कुरा, किनभने त्यहाँ दुर्गममा गएर सधैँभरि भनौँ न पीडित भएर सडेर बस्न कसैलाई पनि मन हुन्न। उहाँहरूको पनि क्यारियर छ, सबैको भविष्य हुन्छ। त्यस कारणले त्यो भविष्य बनाउन उहाँहरूको दायित्व हुन्छ। सबै समस्यामा पार्छ र संघ जबरदस्ती समायोजन क सरकार चिकित्सक सबके पीड़ा देबाक, प्रहरी लगा कऽ दुर्व्यवहार करबाक काज कऽ रहल कहैत आपत्ति सेहो जनौलक अछि। चिकित्सक सभक सेहो समायोजन कयला बाद एहिके विरोध में सरकारी चिकित्सक सब 5 दिन से आकस्मिक बाहेक के सरकारी अस्पताल के सब सेवा बंद कऽ आंदोलन कऽ रहल अछि। राष्ट्रिय जनता पार्टी बैसाख में करवा कहने महाधिवेशन के मिति घुसकेबाक निर्णय केलक अछि। पार्टी कार्यालय में बृहस्पति दिन बैसल राजपा के अध्यक्ष मंडल के बैसार बैसाख 7 गते के लेल पूर्व निर्धारित महाधिवेशन के मिति घुसकेबाक निर्णय केलक अछि। आवश्यक तैयारी नहीं पहुंचला से महाधिवेशन के मिति घुसकेबाक निर्णय कयल गेल पार्टी से जारी विज्ञप्ति में लिखल अछि। दोसर मिति तय कर बैसाख 8 गते पदाधिकारी समिति के बैसार बजेबाक निर्णय सेहो कयल गेल अछि। तहिना बैसार अध्यक्ष मंडल के सदस्य महंत ठाकुर के संयोजकत्व में महाधिवेशन मूल आयोजन समिति गठन करबाक निर्णय कयलक अछि। राजपा अध्यक्ष मंडल के बैठक 3 दिन से काठमांडू में जारी छल। एहिसँ पहिने बुध दिन बैसल बैठक आंदोलन में जेबाक निर्णय करैत 29 गते देश भरि प्रदर्शन कर नेता तथा कार्यकर्ता के निर्देशन दऽ चुकल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विद्युतीय गाड़ी के कारखाना स्थापना करबाक घोषणा केलनि अछि। प्रधानमंत्री ओली विद्युतीय गाड़ी स्थापना के लेल सहयोग कर उद्योगी व्यवसायी के सेहो आग्रह केलनि अछि। बृहस्पति दिन काठमांडू में शुरू भेल नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के 53 वार्षिक साधारण सभा के उद्घाटन करैत ओ खानी उत्खनन, सीमेंट उत्पादन में वृद्धि, रेल मार्ग के निर्माण आ संचालन कऽ सरकार देश के समृद्ध बनेबाक संकल्प लेने सेहो स्पष्ट केलनि। मैले आज यति भनिहालेँ। अब भरे भोलिदेखि केही सञ्चार माध्यमहरूले उठाउँछन् के अनि हामीभन्दा थोरै जनसङ्ख्या भएका साना देशले खोल्न हुने, हामीले चाहिँ खोल्न नहुने केही छ? म उद्यमी व्यवसायी साथीहरूलाई भन्न चाहन्छु, इलेक्ट्रिक भेहिकल्स फ्याक्ट्री खोल्नुहोस्, सरकारले मद्दत गर्छ। मैले भन्ने गरेको छु, कोशी नदी बगिराखेको थियो, पहिले पनि थियो, अहिले कोशी नदी भने होइन। स्टिमर बनेको त 500 वर्ष भइसक्यो नि। अहिले चाहिँ किन कोशी नदीमा स्टिमर जान्छ? माननीय मुख्यमन्त्री घर जाँदाखेरि अब स्टिमरको बाटो दिनभरि लगाएर बिहान हिँडेर बेलुका पुग्ने ठाउँमा अब एकछिनमा पुग्नुहुन्छ। अहिले स्टिमर किन चल्यो भन्दा नयाँ ढङ्गले मान्छेले सोच्न थाल्यो। पानी जहाजको कुरा चल्यो, रिभरलाई बाटोको रूपमा प्रयोग गर्ने, अब जलमार्गको कुरा चल्यो। जलमार्गको कुरा चलेपछि हाम्रा खोला छन्, स्टिमर ल्याएर कुदाउन के पाउने भन्ने मान्छेको दिमागमा आयो, स्टिमर चल्यो। रचनात्मकताका साथ, नयाँ इनोभेसनका साथ अगाडि बढ्छौँ। प्रधानमंत्री ओली देशक उद्योग आ आर्थिक क्षेत्रक उन्नति में कम्ती में सेहो 55% लगानी कर सेहो उद्योगी सबके आग्रह केलनि। ओ उद्योगी सबके अवसर, अधिकार, सहूलियत देव सरकार प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि। 55% हिस्सा कन्ट्रिब्युसन प्राइभेट सेक्टरको हुनुपर्छ। त्यो मैले अस्ति सिएनआईको कार्यक्रममा पनि भनेको थिएँ, आज पनि दोहोऱ्याउन चाहन्छु। त्यसका निम्ति के के गर्नुपर्छ मैले अगाडिदेखि भनेको छु। के के गर्नुपर्छ त्यो तपाईँहरू भन्नुहोस्। कुन ऐनको कहाँनिर संशोधन गर्नुपर्छ, कुन दफा भएन भन्ने मात्रै होइन, के भएन, के हुनु पर्यो, कहाँनिर भएन, त्यसलाई कस्तो बनाउनु पर्यो, त्यो भन्नुहोस्, त्यसलाई उपयुक्त ढङ्गले एड्रेस गर्न संविधान प्रयास। कहिले कहिले 100% कुरा नहुन सक्छ, किनभने इन्ट्रेस्ट कन्फ्लिक्ट गर्न सक्छ। एउटा व्यवसायीले व्यवसायको कुरा गर्न सक्दछ, सरकारले सम्पूर्णको कुरा गर्नुपर्ने हुन्छ। त्यसकारण सम्पूर्णका कुरासँग, बृहत्तर हितसँग सेक्टरल कुरामा कन्फ्लिक्ट गऱ्यो भने, इन्ट्रेस्ट बाज्यो भने त्यसमा हेर्न पर्ने हुन्छ। अदरवाइज सरकारको कुनै पनि हालतमा। कार्यक्रम में नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के अध्यक्ष भवानी राणा उद्योगी सभक सुझाव अनुसार आवश्यक ऐन कानून व्यवस्था कर प्रधानमंत्री ओली के ध्यान आकर्षण करौलनि। भेटघाटमा उद्योग व्यवसायका सुझावलाई आधार नीति कानूनको सुधार सहित समस्या समाधान गर्ने विश्वास दिलाउनुहुन्छ। सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूबाट प्राप्त आश्वासन अनुसार हामी समस्या समाधान हुने र हाम्रा सुझावहरू सरकारी नीति कानूनमा समावेश हुने अपेक्षा गर्दछौँ। र जहिले पनि हामी सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूलाई भेटेर फर्किँदाखेरि एकदमै उत्साहित हुन्छौँ हामीहरू, र हामी गएर आफ्नो ब्रेन स्टर्मिङ गएर नीतिगत सुधारको लागि होमवर्क गर्छौँ। तर त्यो पछि गएर सुझाव दिइसक्दाखेरि जब कानुन बनेर आउँछ र जब ऐन बनेर आउँछ त्यो बेलामा हामीले दिएका सुझावहरू समेटेका हुन्नौँ। त्यस कारणले हाम्रा सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू अति गम्भीर हुनुहुन्छ। उहाँले सङ्कल्प लिनुभएको छ समृद्ध राष्ट्रको लागि, आर्थिक विकासको लागि, डबल डिजिटको लागि। र म सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूलाई के आग्रह गर्न चाहन्छु भने कता कता ग्याप भएको हामीलाई महसुस छ र त्यसले गर्दाखेरि यस्ता सुझावहरू र नीतिहरूलाई समेटेर नआउने भएकोले कहाँ समस्या छ भनेर सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूले यसमा विशेष पहल गरिदिनको लागि हामी विशेष उहाँलाई आग्रह पनि र हामी अनुरोध पनि गर्न चाहन्छौँ। अध्यक्ष राणा उद्योगी सब अपन पेट काटि कऽ राज्य के कर तिरलो पर सम्मान पाबऽ नहि सकल उपराग केने छलथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के अध्यक्ष एवं पूर्व राजनीतिक उपलब्धि के बचाव नहीं सकबाक दिस सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। बृहस्पति दिन काठमांडू में नेपाल दूरसंचार कर्मचारी संघ आ नेपाल राष्ट्रीय कर्मचारी संगठन नेपाल टेलीकॉम बीच के एकता घोषणा सभा के संबोधन करैत ओ नेपाल टेलीकॉम के कार्य क्षमता वृद्धि कर ओतुका कर्मचारी सभक क्षमता वृद्धि कयल जेबाक आवश्यकता रहल सेहो बतौलनि। कार्य क्षमताको वृद्धिमा हामीले लिने सही निर्णय र सही सदुपयोग गर्ने कुरामा पनि तपाईहरुको क्षमताको अभिवृद्धिसँगै त्यसमा पनि गुणात्मकता आउनेछ भनेर पनि म विश्वास व्यक्त गर्न चाहन्छु। मैले धेरै पटक भन्ने गरेको छु, राजनैतिक परिवर्तन त हामीले ठुल्ठुला आन्दोलन, सङ्घर्ष र बलिदानको बीचबाट ल्यायौं, तर वास्तविक जीवनमा जनताले अनुभूत गर्ने गरी यो परिवर्तनको सकारात्मक परिणति हामीले जति दिनुपर्ने दिन सकेका छैनौं। हाम्रो कार्यशैलीमा, हाम्रो कर्मचारी तन्त्रमा या हाम्रो नीति निर्माणमा कता कता पुरातन विचार, पुरातन शैली नै हाबी रहिराख्ने र त्यसले कालान्तरमा राजनीतिक परिवर्तनलाई खाइदिने र प्रगतितिर होइन हामी कता कता दुर्गतितिर जाने गलत परम्परा हामीले यो पटक तोड्नु छ। हामीले राजनीतिक परिवर्तनको मर्म अनुसार, संविधानको मर्म अनुसार नै यी चिजहरूलाई अगाडि बढाउन सक्नु पर्दछ। यो दिशामा हामी सबैको ध्यान जान जरुरी छ। कार्यक्रम में संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा नेपाल टेलीकॉम के क्षमता अभिवृद्धि के लेल काज क देखाव कर्मचारी सबके सचेत करौलनि। लिएर सारा कुराहरुमा सहमति गर्ने भनेर मन्त्रालयले प्रारम्भिक रूपमा सहमति दिइसकेको छ, यहाँहरुको व्यवस्थापनलाई भनिसकेको छ र हामीले अर्कालाई रिस गरेर हुँदैन, गरेर देखाउनुपर्छ। एक नम्बर बनेर अर्काको सेकी झार्ने हो, अर्को एक नम्बर बनो भनेर धारे हात लगाएर बनिँदैन। यो दुईटा काम हो। त्यसपछि टेलिकम्युनिकेसन सेक्टरको छुट्टै इन्फ्रास्ट्रक्चर कम्पनी बनाउने कुरातर्फ हाम्रो ध्यान अब गएको छ। बाँकी त सबै अब रोकिएका सबै परियोजना चलेका छन्। केही केही कर्मचारी साथीहरूका नियमावली विनियमावलीका कुराहरू छन्, यसलाई समय सापेक्ष बनाइन्छ। तपाईहरुसित छलफल गरेरै बनाइन्छ, तर छलफल चाहिँ कस्तो हुनुपर्छ भने विन विनमा जानुपर्छ, छोरमा पुगेर गरिन चाहिँ सकिँदैन। त्यो चाहिँ फेरि खुला खुलस्त विनम्र भने विनम्र भन्नु, छुच्च्याइ भने छुच्च्याइ भन्नुहोस्, कुरा यही हो, यसै गरी हुन्छ। नेपाल राष्ट्रिय कर्मचारी नेपाल टेलिकम के ऐन कानून के सेहो समय सापेक्ष बनेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष कमल थापा सरकार अपने देश में लूटतंत्र मचाबि रहल आरोप लगौलनि अछि। अध्यक्ष थापा वाइड बॉडी विमान खरीद एनसेल मेलम्ची खाने पानी में भ्रष्टाचार भेल समय प्रधानमंत्री निवास बालुवाटार अगल बगल के जमीन सेहो जमीन दलाल अपना नाव में लेने समाचार आयल कहैत आक्रोश सेहो व्यक्त कयलनि अछि। हिंदू राष्ट्र पुनर्स्थापना के मुख्य मांग सहित बृहस्पति दिन सेहो काठमांडू में पार्टी आयोजना केने दबावमूलक कार्यक्रम में ओ अपना सबक शांतिपूर्ण आंदोलन ऊपर प्रहरी से हस्तक्षेप कयल गेल कहैत सरकारक निंदा सेहो कयलनि। भ्रष्टाचार काण्ड भन्नुहोस्, चाहे त्यो नेपाल वायु सेवा निगमको वाइड बडी अभिजात खरिद काण्डको कुरा गर्नुहोस्, चाहे मेलम्ची खानेपानीको कुरा गर्नुहोस्, चाहे त्यो 38 क्विन्टल सुन, 38 किलो होइन 38 क्विन्टल सुन तस्करीको कुरा गर्नुहोस्। आज देश भ्रष्टाचारै भ्रष्टाचारमा चुल्लुमा भएको। हिजो आज मात्रै पत्र पत्रिकामा खबर आएको छ, प्रधानमन्त्री र प्रधान न्यायाधीश बस्ने त्यो बालुवाटारको वरिपरिको करिब 150 रोपनी जग्गा पनि अर्को कुनै जग्गा दलालले आफ्नो नाउँमा गरिसकेका छ। कुन दिन तपाईहरुले सुन्नुपर्ने हो यो टुडीखेल पनि कुन चाहिँले बेचेर खाइसक्यो भन्ने सुन्नुपर्ने हो। यस्तो किसिमको आज देशमा भ्रष्टाचार भएको। अर्कोतर्फ नेपालको धर्म र संस्कृतिमाथि आक्रमण भएको छ, धर्म परिवर्तन भइरहेको छ, हाम्रो सनातन धर्म र संस्कृति कमजोर बनाइएको छ, लाखौं लाख धर्म परिवर्तन गराइएको छ, विदेशीहरूलाई नागरिकता दिने काम भइराखेको छ। संसदमा विधेयकमाथि छलफल बाँकी छ, संसदले निर्णय गर्न बाँकी छ। गृह मन्त्रालयबाट सर्कुलर पठाएर अङ्गीकृत नागरिकका सन्तानलाई वंशजको नागरिकता दिनु भनेर सर्कुलर जारी गरिन्छ। के यो केही व्यक्तिहरूको यो देश वीरता हो? अध्यक्ष थापा हिंदू सभक बाहुल्य रहल देश के हिंदू राष्ट्र बनाव लागल मांग के संबोधन केनाइ के बदला प्रधानमंत्री केपी शर्मा ओली व्यवस्था क रहल उपराग सेहो केने छलथि। सरकार बालुवाटार स्थित प्रधानमंत्री निवास के जमीन खरीद बिक्री नहीं भेल स्पष्टीकरण देलक अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा प्रधानमंत्री निवास के जमीन खरीद बिक्री नहीं भेल स्पष्ट केलनि अछि। प्रधानमंत्री निवास के जमीन नेकपा के महासचिव विष्णु पौडेल लगायत खरीद केने समाचार बाहर अयला बाद सरकारक प्रवक्ता सेहो रहल ओ ई जमीन खरीद बिक्री नहीं भेल स्पष्ट केलनि अछि। बृहस्पति दिन सिंहदरबार में भेल नियमित पत्रकार सम्मेलन में मंत्री बास्कोटा शारदा प्रसाद त्रिताल नेतृत्व के जांच समिति देने सुझाव के आधार में प्रधानमंत्री निवास समीप के ललिता निवास के जमीन बिक्री वितरण में सेहो रोक लगाओल गेल स्मरण करौलनि। ब्राह्मण निवास किनबेच भएको छैन है, त्यस सम्बन्धी सरकारको निर्णय नै सुनाइसकिएको छ। त्यस उप त्यो जग्गा रोक्का राख्ने निर्णय सरकारले गर्यो। छानबिन शारदा प्रसाद त्रितालको अध्यक्षतामा बनेकोले त्यसमा बेमानी भएको सिफारिस गरिसकेपछि त्यो जग्गालाई रोक्का राख्ने माल के अरे यो भूमि सुधार भूमि व्यवस्था त्यसलाई किनारा लगाउने, थप कारबाही गर्ने, निचोडमा पुर्याउने र कहीँ पनि सरकारी सार्वजनिक सम्पत्तिको रक्षा गर्नु सरकारको दायित्व हुन्छ। गलत ढङ्गले भएका कुराहरू चाहिँ रोक्ने नै सरकारको नीति हो। त्यसै आधारमा त्यो कुरो टुङ्गो लागिसकेको छ। त्यही भन्दा अझ अगाडि मैले सायद कुनै तराईको कुनै जिल्लाको 27-28 बिघा जग्गाको पनि सिराहाको पनि सरकारले यसै गरेको थियो। अब हाम्रो अलि धेरै राजनीतिक न्युजमा मात्रै ध्यान जाने हुनाले यो ओझेलमा पर्यो होला। आज सम्झाउनु भयो, कृपया यसप्रति सरकारको कुनै टोलरेन्स हुँदैन र यो चाहिँ सत्य तथ्य सम्पूर्ण रूपमा टुङ्गो लागेपछि सरकारले अनुचित ढङ्गले व्यक्तिका नाममा सरकारी जमिन लगेको रहेछ भने त्यो सरकारकै नाममा लिएर आएर स्थापना गर्छ। यसमा कुनै अप्ठ्यारो वा जसलाई पर्न जान्छ त्यो उहाँहरूको विषय हो, सरकारले त्यो छोड्दैन। त्यति कुरा स्पष्ट हुनुभयो हुन्छ। मलाई लाग्छ उहाँले एउटा वक्तव्य जारी गरिसक्नु। मंत्री बास्कोटा सरकार कोनो सार्वजनिक आ सरकारी जमीन के संरक्षण कर प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि। ओ नेकपा के महासचिव पौडेल ई जमीन खरीद बिक्री में जालसाजी नहीं केने मुदा अपने ठकायल सेहो दावी केलनि। सरकारले आफ्नै बाटो समात्छ, यसलाई इगोइजमको रूपमा, शक्ति प्रदर्शनको रूपमा वा हामीले जे गरे पनि हुन्छ, नागरिकलाई औषधि उपचार गर्नु पर्ने जस्तो कुरामा पनि हडताल गर्ने संस्कार र संस्कृतिको विकास गरेर डाक्टरको मर्यादा कायम रहन्छ कि रहँदैन त्यसतर्फ चाहिँ सोच्नुपर्छ। साँच्चै मर्का परेको छ, अप्ठ्यारो भएको छ भने तथ्यपरक हुनु पर्यो। तथ्यपरक ढङ्गले आएको कुरालाई सरकारले सम्बोधन गर्छ। मलाई जहाँसम्म लाग्छ उहाँहरू सहमतिको एकदमै निकट हुनुहुन्छ। यो विषय एक दुई दिन चल्छ, त्यसपछि टुङ्गिन्छ। सरकारले खटाएको ठाउँमा नजाने, यहाँ त प्रिभिलेज छ नि ट्रेड युनियन राइटको कारणले पनि। कतिपय यस्ता देश छन् जहाँ त्यो केही पनि चल्दैन, त्यहाँ के गरेका छन्? त्यहाँ पनि त प्रशासन चलेको छ, नागरिक प्रशासन चलेको छ, यस्ता सरकारी सेवाहरू चलेका छन्। त्यस हिसाबले उहाँहरूलाई हामी फेरि पनि अनुरोध गर्छौँ काममा। मंत्री बास्कोटा जनता के सेवा देबाक बात में व्यवस्था क रहल सरकारी चिकित्सक सबके कार्रवाई करबाक चेतावनी समेत देने छलथि। संघीय सरकार के सूचना संचार तथा प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा सरकार विकास आ समृद्धि के लीक में आयल धारणा रखलनि अछि। बृहस्पति दिन जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत सरकारक प्रवक्ता सेहो रहल मंत्री बास्कोटा नीतिगत, कानूनी आ संरचनागत हिसाब से सरकार लीक में अयला से आब आर्थिक सामाजिक रूपांतरण के लेल प्रयास करऽ लागल बतौलनि अछि। र कर्मचारीहरूको पनि समायोजन एक प्रकारले अलिकति स्वास्थ्य सेवाको बाँकी छ, सबैको हामीले समाप्त गरिसकेका छौँ। अब सरकार एउटा खास लिकमा आएको छ, नीतिगत हिसाबले, कानुनी हिसाबले र संरचनागत हिसाबले। यसबिचमा पनि कार्यक्रमहरू जारी नै छन् र एक प्रकारको सङ्क्रमणकाल टुङ्गिएको हामीले महसुस गरेका छौँ। मंत्री बास्कोटा गरीबी निवारण, सुशासन सहितक लेल सामाजिक न्याय आ आर्थिक अधिकार सहितक समाजवाद सरकारक लक्ष्य रहल सेहो बतौलनि। आंदोलन के घोषणा केने राजपा नेपाल दिस संकेत करैत मंत्री बास्कोटा आंदोलन नैसर्गिक अधिकार भेल पर आंदोलन के मांगक आधार में सरकार संबोधन के लेल आगा बढ़बाक बतौलनि। सन्तुष्टि हुनुपर्छ र आन्दोलन गरिराख्नु पर्दैन। अहिले सरकार आन्दोलनहरू नभइकन जनताका समस्या सम्बोधन नगर्ने सरकार छैन देशमा। सरकारलाई राम्ररी थाहा छ कि मागहरू के हुन्, त्यसलाई कसरी सम्बोधन गर्नुपर्छ। अब निदाको बहाना गरेर नन इस्युलाई इस्यु बनाएर जाँदा चाहिँ त्यो कुराको कुनै ओखती हुँदैन, त्यसलाई समाधान गर्न गाह्रो हुन्छ। त्यो भेस्टेड इन्टेन्ट वा हिडन पोलिटिकल एजेन्डा हुनसक्छ, त्यसतर्फ हामी जान सक्दैनौँ। तर सफा सफेद ओपननेसका साथ साथीहरू आउनुहुन्छ भने उहाँहरूको मागहरू जे हो सम्भव माग जति ती कुराहरूलाई हामी पुरा गरेर जान्छौँ। राजपा के जायज मांग सब संबोधन कर सरकार तैयार रहल सेहो बतौलनि अछि। नागरिकता आंदोलनकर्मी के रिहाई सहितक विभिन्न मांग राखैत राजपा शुक्र दिन जिला समय विरोध प्रदर्शन करबाक घोषणा क चुकल अछि। एक दोसर प्रसंग में मंत्री बास्कोटा अपना सेहो पूर्व पत्रकार रहल आ पत्रकार के दुख पीड़ा बुझने कहैत न्यूनतम पारिश्रमिक कार्यक्रम में कड़ाई करऽ लागल दावी केलनि। धेरै विज्ञापन पनि सहज, जस्तो चाहिँ यहाँ कसैको नागरिकता हराउँछ, अब राष्ट्रिय दैनिकबाट निस्किनुपर्छ भन्ने हुन्छ, यहीँको लोकलबाट निस्के भइगयो होइन। ती चिजहरू सबै विज्ञापनमा हामी व्यवस्थापन गरेर आउँछौँ क्या। नेपाल टेलिकम जनकपुर धाम के नया फाइबर प्रविधि के समुद्घाटन के लेल जनकपुर धाम आयल मंत्री बास्कोटा जनकपुर धाम स्थित गंगा सागर सरोवर में आयोजित चैती छठ पावन आ महागंगा आरती कार्यक्रम में सेहो सहभागी भेल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के वरिष्ठ नेता एवं पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल पत्रकार सभा के हित में केंद्रित भऽ सूचना प्रविधि संबंधी आवश्यक ऐन कानून निर्माण कर सरकार के सुझाव देलनि अछि। वरिष्ठ नेता खनाल सूचना प्रविधि के क्षेत्र में सुधार आन चीन आ भारत दुनू पड़ोसी देश संग आवश्यक परामर्श करबाक लेल विलम्ब नहि कर सेहो सरकारक ध्यानाकर्षण करौलनि। बृहस्पति दिन से काठमांडू के टूडी खेल में शुरू भेल दोसर अंतर्राष्ट्रीय प्रिंटिंग फोटोग्राफी एंड मीडिया टेक्नोलॉजी एक्सपो के उद्घाटन करैत ओ सूचना आ प्रविधि के क्षेत्र के विकास कऽ मात्रे देशक समृद्धि हेबा कहैत एकर विकास में सरकार के केंद्रित होबा आग्रह केलनि। यसलाई अत्यन्त सक्षम कसरी बनाउने, यसलाई प्रभावकारी कसरी बनाउने, कसो गर्दा नेपालका पत्रकारहरूको फोटोग्राफरहरूको हित हुन सक्दछ त्यो कुरामा गम्भीरतापूर्वक सरकारले ध्यान दिनुपर्छ र हाम्रा ऐन कानुनहरूमा समेत आवश्यकता हेरिकन परिवर्तन गर्नुपर्ने हुन्छ, जसले गर्दाखेरि एकातिर सूचना प्रवाहलाई सुगम बनाओस्, अर्कोतर्फ देशको स्वतन्त्रता, देशको सार्वभौम सत्ता, देशको अखण्डतालाई सुदृढ पनि गर्न सकोस्। नेपाल अहिले दुईटा ठुला छिमेकीहरूको बिचमा छ, एकातिर भारत छ, एकातिर चीन छ। यो दुवै देशहरूमा हामीले समानतापूर्ण ढङ्गले अझै बरव्यवहारहरू गर्न सकेका छैनौँ। हामीले कतिपय कुराहरू जस्तो भारतका पत्र पत्रिकाहरू हामी दैनन्दिन पढिरहेका हुन्छौँ, तर नेपालका पत्र पत्रिकाहरू भारतमा कहिले जाँदैन। यी कुराहरूमा हाम्रा बिचमा असमानताहरू छन्। ती असमानताहरूलाई हामीले क्रमशः तोड्नुपर्छ। नेपाल सरकारले भारत सरकारसँग यस्ता कुराहरूमा वार्ता गरेर हामीले एउटा समानतापूर्ण ढङ्गले बरव्यवहार गर्न सक्ने वातावरण निर्माण गर्न सक्यौँ भने सूचना र सञ्चारको क्षेत्रमा अत्यन्त प्रभावकारी कामहरू हुन सक्दछ। सूचना प्रविधि के क्षेत्र में नयाँ नयाँ प्रविधि आनबाक उद्देश्य के संग ई एक्सपो आयोजना कयल गेल। नेपाल फोटो पत्रकार महासंघ के महासचिव हरि रेग्मी जानकारी देलनि। नेपालमा भएका आन्दोलनहरूका फोटोलाई हामीले प्रदर्शनीमा राखेका छौँ। त्यसरी नै सुन्दर नेपाल भन्ने शीर्षकमा नेपालभरिका सुन्दर फोटोहरूलाई कलेक्सन गरेर हामीले यहाँ अर्को प्रदर्शनी राखेका छौँ। त्यसरी नै हामीले हाम्रो मिडियासँग रिलेटेड, प्रिन्टिङ र फोटोग्राफीसँग रिलेटेड विभिन्न किसिमका स्टलहरू छन् यहाँ, जुन कि पत्र पत्रिका कसरी निस्किन्छ, त्योभन्दा पहिलाका के चाहिँ प्रोसेस हुन्छ त्यसको बारेमा जानकारी दिने उद्देश्यले अथवा जानकारी हासिल गर्नको लागि यहाँ स्टलहरू विभिन्न देशबाट स्टलहरू राख्नु। यो प्रिन्टिङ, फोटोग्राफी र मिडिया प्रविधिसँग सम्बन्धित सबैको लागि यो लाभदायक हुनेछ। त्यसैले नै हामीले यो प्रदर्शनी आयोजना गरेका हौँ। नेपाल मुद्रण उद्योग महासंघ के सेहो सहभागिता में आयोजना कयल गेल 3 दिनक एक्सपो में प्रिंटिंग संबंधी सामग्री सब, फोटो आ फोटोग्राफी के लेल आवश्यक नयाँ नयाँ प्रविधि सब सेहो राखल गेल अछि। एहि बीच काठमाडौँ में अंतर्राष्ट्रीय मीडिया सम्मेलन शुरू भेल अछि। नेपाली मीडिया के अगिला 10 वर्षक भावी योजना तय करबाक उद्देश्य के संग बृहस्पति से काठमाडौँ के भृकुटी मंडप में अंतर्राष्ट्रीय मीडिया सम्मेलन शुरू कयल गेल अछि। नेपाली मीडिया के विकासक लेल आवश्यक अंतर्राष्ट्रीय अनुभव के सेहो आदान प्रदान के लेल विस्तृत परामर्श हेबाक academy of media and event management के कार्यकारी निर्देशक डम्बर साहू जानकारी देलनि अछि। अब के त हाम्रो नेपालको होल मिडिया इन्डस्ट्री पछिल्लो 10 वर्ष 15 वर्षमा कहाँ चाहिँ थियो, आजको दिनमा हामी कहाँ स्ट्यान्ड गर्छौँ र आगामी 10, 15, 20 वर्षमा हाम्रो होल मिडिया इन्डस्ट्रीको अब्जेक्टिभ के त अथवा लक्ष्य के त, हामी कहाँ पुग्दैछौँ भन्ने विषयमा यो होल 3 दिनको कन्फरेन्सले चाहिँ हामीलाई एउटा चाहिँ यसले एउटा माइलेज दिन्छ भन्ने हामी सोचिरहेका चाहिँ छौँ। सो त्यसैको सेरोफेरोमा रहेर हामीले यति ठुलो कार्यक्रमको आयोजना गरेका चाहिँ छौँ। एसडी is not enough, SD आफैमा पनि इनफ चाहिँ छैन। अबको जुन हाम्रो टेक्नोलोजी चाहिँ छ, जुन इनोभेसन चाहिँ छ होइन, यो टेक्नोलोजीहरू कस्तो आउँदै चाहिँ छ, चाइनामा कस्तो छ, इन्डियामा कस्तो छ, पाकिस्तानमा कस्तो चाहिँ छ, यो चिजहरूमा पनि हाम्रा एक्सपर्ट्सहरूले, विज्ञहरूले यसको बारेमा चाहिँ भोलि र पर्सिको प्यानल डिस्कसनमा बोल्नुहुने चाहिँ छ। दृष्टिकोण, उहाँका भावहरू। नेपाल पत्रकार महासंघ, मीडिया सोसाइटी ऑफ नेपाल लगायत के संघ संस्था सबके सहकार में आयोजना कयल गेल 3 दिनक सम्मेलन में मीडिया क्षेत्र के लेल आवश्यक नयाँ प्रविधि के विषय में सेहो परामर्श होयत। सम्मेलन में मीडिया क्षेत्र के अनुसंधानमूलक सामग्री सभक सेहो प्रदर्शनी कयल गेल अछि। सम्मेलन में भारत, बांग्लादेश, पाकिस्तान लगायत विभिन्न देशक मीडिया कर्मी सबके सेहो सहभागिता रहल अछि। धनुषा के मुखियापट्टी मुसरनिया के सीमावर्ती क्षेत्र जमुनिया स्थित निर्माणाधीन पुलक निर्माण कार्य फेर से शुरू भेल अछि। नेपालक लेल भारतीय राजदूत मंजीव सिंह पुरी बृहस्पति दिन जमुनिया पुल के निर्माण कार्य पुनः सुचारू करौलनि अछि। निर्माणाधीन अवस्था में रहल ई पुल के निर्माण कार्य अवरोध के कारण किछु समय से बंद छल। आब निर्माण कार्य में कोनो किसिम के अवरोध नहीं करबाक एहि क्षेत्र के स्थानीयवासी आश्वासन देने धनुषा के प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज करेल बतौलनि। निर्माणाधीन पक्की पुललाई सुचारू गर्नको लागि नेपालका लागि भारतीय महामहिम राजदूतज्यू समेतको टोली आज सीमावर्ती सो इलाकाको स्थलगत अवलोकनमा गएको थियो र हामी पनि सँगै थियौँ। यसमा मधुबनी जिल्लाको सम्बन्धित पदाधिकारीहरू पनि हुनुहुन्थ्यो। नेपाल सरकारद्वारा निर्मित यस पुलले दुवै देशका स्थानीय जनताहरूलाई फाइदा पुग्ने। एहि क्रम में राजदूत पुरी सहित के टोली सीमावर्ती क्षेत्र के अवलोकन सेहो केने छल। टोली में नेपालक संगे भारत के मधुबनी जिला के पदाधिकारी सबक सेहो सहभागिता छल। मुखियापट्टि मुसरनी वडा नम्बर 5 के सीमावर्ती क्षेत्र में रहल ई पुल से नेपाल आ भारत के जनता लाभान्वित हैत। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वडा नम्बर 9 स्थित श्री जानकी माध्यमिक विद्यालय प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष सेहो 111 गोटे विद्यार्थी सबके छात्रवृत्ति प्रदान केलक अछि। बृहस्पति दिन विद्यालय में आयोजित कार्यक्रम के बीच आधारभूत अंतर्गत दलित विद्यार्थी आ छात्रा क दू शीर्षक में 111 गोटे विद्यार्थी सबके छात्रवृत्ति प्रदान कयल गेल अछि। आधारभूत अर्थात कक्षा 1 से 8 धरि के छात्रा शीर्षक में 82 गोटे आ दलित शीर्षक में 8 गोटे दलित छात्रा आ 21 गोटे छात्र क ई संख्या में छात्रवृत्ति प्रदान कयल गेल प्रधानाध्यापक बतौलनि अछि। एउटा आधारभूत 1 देखि 8 सम्मका छात्रा छात्रवृत्ति र आधारभूत भने 1 देखि 8 सम्मको लागि दलित छात्रवृत्ति, दलितमा केटा पनि पढ्न सक्छ केटी पनि पढ्न सक्छ र छात्रामा जुनसुकै जातको भए पनि 1 देखि 8 सम्मकोले दिनु भनेको छ, जुन हाम्रो निर्देशन छ। कार्यक्रम में जनकपुर धाम उपमहानगरपालिका के उप प्रमुख रीता झा शिक्षा के गुणस्तर सुधारा आ छात्रा तथा दलित विद्यार्थी के विद्यालय में आना नगर सरकार प्रतिबद्ध रहल बतौलनि। हमसब एकटा नया शिक्षक योजना हमसब शिक्षा के लेल बच्चा सबके स्कूल में कोना राखब ओकर एकटा हमसब नया योजना बना रहल छी। ओ अंतर्गत हमसब बजट तर्जुमा कर काल में अलगे बजट छुटिएबै। हमरा जनकपुर धाम उपमहानगरपालिका में हमर बच्चा सब जे प्रतिदिन सब दिन स्कूल एतै ओकरा जनकपुर धाम नगरपालिका तरफ से पुरस्कार देबऽ के हमसब बात कऽ रहल छी। कार्यक्रम में वड़ा के जनप्रतिनिधि, शिक्षक, विद्यार्थी सहितक सहभागिता छल। छुरा प्रहार क पड़ोसी के हत्या केने आरोप में प्रहरी सिराहा के गोल बाजार नगरपालिका वड़ा नंबर 11 बलकावा के एक गोटे के पकड़लक अछि। सामान्य विवाद में छुरा प्रहार क पड़ोसी 50 वर्षक राम अवतार सदा के हत्या केने आरोप में प्रहरी स्थानीय 20 वर्षक गोविंद सदा के पकड़लक अछि। माथ में छुरा प्रहार केलासँ घायल भेल राम अवतार के इलाजक क्रम में बुध दिन विराटनगर स्थित नोबेल अस्पताल में मृत्यु भेल छल। घटना के अनुसंधान से राम अवतार के हत्या में गोविंद संलग्न भेल पाओल गेला के बाद ओकरा नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सिराहा के प्रवक्ता तथा प्रहरी नायब उपरीक्षक माधव राज खड़ेल जानकारी देलनि अछि। उद्योगी स्वर्गीय दिवाकर गोल्छा के बृहस्पति दिन अंत्येष्टि कयल गेल अछि। इलाजक क्रम में भारत के चेन्नई में निधन भेल उद्योगी तथा पूर्व सांसद गोल्छा के मारवाड़ी समुदाय के रीति अनुसार पशुपति आर्यघाट में अंत्येष्टि कयल गेल अछि। गोल्छा के पार्थिव शरीर भारत से बृहस्पति दिन काठमांडू आनि कऽ साँझ धरि गोल्छा निवास बुधनगर में श्रद्धांजलि के लेल राखल गेल छल। किडनी संबंधी रोग के इलाजक लेल भारत गेल गोल्छा के मंगल दिन राति निधन भेल छल। 67 वर्ष के गोल्छा के 2 बेटा रहल अछि। गोल्छा के 2 बेटा नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के वरिष्ठ उपाध्यक्ष शेखर गोल्छा आ गोल्छा ऑर्गेनाइजेशन के निर्देशक अभिमन्यु गोल्छा रहल अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के पूर्व उपाध्यक्ष सेहो रहि चुकल गोल्छा के नेपालक औद्योगिकरण में महत्वपूर्ण भूमिका रहल अछि। यातायात व्यवसाय सब सरकार विभिन्न बहाना में यातायात व्यवसाय आ ओहि में आश्रित श्रमिक के हक हित विपरीत के निर्णय करैत गेल आरोप लगौलक अछि। राजधानी में बृहस्पति दिन भेल विमानस्थल हवाई यात्रु यातायात सेवा व्यवस्था लिमिटेड के वार्षिक साधारण सभा में उपस्थित यातायात व्यवसाय सब सरकार सिंडिकेट के नाव में निजी क्षेत्र के बर्बाद करबाक काज केने आरोप लगौलक अछि। नेपाल यातायात व्यवसाय राष्ट्रीय महासंघ के महासचिव सरोज सिटोला कानून के नाव में सरकार यातायात क्षेत्र में नकारात्मक असर पहुंचेबाक निर्णय सब करैत गेल टिप्पणी केलनि। नेपाल यातायात स्वतंत्र मजदूर संगठन के अध्यक्ष भीम ज्वाला राय सवारी अनुमति पत्र के लेल कमती में 10 कक्षा उत्तीर्ण कयल जेबाक कानून बनाबऽ लागल कहैत एहि के विरोध केलनि। विमानस्थल हवाई यात्रु यातायात सेवा व्यवस्था लिमिटेड के अध्यक्ष विजय बहादुर स्वार समग्र यातायात क्षेत्र के लगानी के संगे कार्यरत श्रमिक के श्रमक सेहो संरक्षण करबाक दिस सरकार आ सरोकार वाला सबसँ ध्यान देल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। कार्यक्रम में सत्तारूढ़ दल नेकपा के सांसद रामनारायण बिराड़ी कंपनी में जाकर समग्र यातायात व्यवसाय आ ओहिमे आश्रित श्रमिक के लाभ पहुँचाबाक कहैत ईमानदार आ व्यावसायिक बना यातायात व्यवसायी सबके ध्यानाकर्षण करौने छलथि। अब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। मधेशक विभिन्न जिला में धूमधाम के संग चैती छठ मनाओल जा रहा, सौझका अर्घ देल गेल। चिकित्सक सबके आंदोलन जारी, ओपीडी सेवा निरंतर ठप, नेपाल चिकित्सक संघ से 72 घंटा के अल्टीमेटम। राजपा के बैसाख में करवा कहल गेल महाधिवेशन के मिति घोषकल, दोसर मिति तय कर बैसाख 8 गते बैठक। बालुवाटार स्थित प्रधानमंत्री निवास के जमीन खरीद बिक्री नहीं भेल, सरकारक स्पष्टीकरण। आ धनुषा के मुखियापट्टी के सीमावर्ती क्षेत्र के पुल निर्माणक अवरोध हटल, निर्माण कार्य शुरू। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।